प्रभु यीशु मसीह परमेश्वरक पुत्र अछि। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, फिरसँ आजुक वचन कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मती के किताब ओकर 17 अध्याय के 5 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, पत्रुस ई सब बाजिए रहल छलाह तखने एकटा चमकैत मेघ आबि हुनका सबके झाँपि देलखिन आ मेघ में सँ ई आवाज आयल, ई हमर प्रिय पुत्र अछि, हिनकासँ हम अति प्रसन्न छी, हिनका बात पर ध्यान दियौ। ई पद प्रभु यीशु ख्रिस्ट ही परमेश्वर के पुत्र है से पुष्टि करे है। परमेश्वर अपना सुन के कहने अछि, यीशु के बात सुनू और ओकर पाछा चलू। अपना सुन के एहि संसार के बात सब सुनऽ सँ बढ़िया परमेश्वर कहैत अछि कि संसार के बात सब सँ बेसी यीशु के वचन पर ध्यान दिअ के चाही, किएक तऽ हुनके में सत्य, जीवन आ मुक्ति अछि। अपना सुन के मुक्ति पाबऽ के लेल और अनंत जीवन पाबऽ के लेल प्रभु यीशु मसीह के बात सब कोई के सुनहीटा पड़तै और ओकर पाछा चलहीटा पड़तै। यदि अपन जीवन में सत्यता और मुक्ति चाहे छी तऽ प्रभु यीशु के वचन सुनू और ओकर लग में आउ। ई वचन सुनाई में और बुझाई में परमेश्वर अहाँ सम्पूर्ण गोटे के आशीष दे। आमीन।